छोरा कतऽ रहै छै, एक रति ने घरे रहै छै। बेचुआ छै रे, बेचुआ। ए, कथी करै छै? हल्ला अटबैत रहै छै खाली। अरे सुन तऽ, ए बैठ रे। कथी करै? हमही हल्ला करै छी खाली? काम धाम करबे ने करे, हल्ला उठबैत रहे। अरे छोरा, तोरा देखै छी। अरे भाई जोरे एहने बात करी रे, बड़का भैया जोरे एहने बात करी है? हाँ, गोर लागे छै, गोर लागे छै। तू गोर हमरा केना लगबे? हम कारिये छी। हम के के है गोर तऽ? हम तोरा जे पूछी छियो आ समझावे लागी जे कोनो चीज कहै छी, तू कैला बात के काटि दै छी? तोरा मन में हौ कथी रे? हम काम करी आयल छै, तू खाली बैठले रहे छी तऽ। तो तू छोड़ से तो तोरा हक के हमरा काम करे के। कथी करऽ पड़तै? रा कब काम केली भोर से? 1 2 5 7 दूटा काम करने छी। घीने रह जाबे ने कुछ गधा मार एक चमेटा गिरा ले लहा, नहीं त सब दिन बेचुए रह जाबे रे बेचुआ। बुद्धि कहिया होतो तोरा? गांव में जाई तो ओना देखै रे तोर भाई बगल ओल भेल जाइ छौ। एकरो जे शरम विचार न लगै छै एकरा। हे, कथी काम करबे तऽ कह ना। डोल उठो। हाँ। आ पानी भर के गाय के दही पिए लगी, जो जो जल्दी। अखन ते रे तो तोरा भूख लगी तो खंदे ना खाई छी, तेरे गाय के भूख लगी छी ना, जो पानी पिए ना। एते गर्मी है त ई देखी ना विपद पड़ गेलो। कते काम करबे हे? ससुरा रुके रे, जो चुपचाप थुथुर जका नहीं घु अथी कर। बेवकूफ नहीं सब काम करे, काम नहीं करते है, काम करती छोटी तो छोट जका रहती या चल लेली। आइए, अहाँ के चौको पर नहीं भेला जाय बस ला। ये दू दू गो सन्यास लेने छी हमरा लागी। दू दू गो सन्यास ले ले छी, मन जरा के धर छी। आबा ना तो कहि दीदी रे, फोन कर दीदी ना। अहाँ के भोरे के नहीं करे छले हम बस आउ छी जे चौक पर आय। अच्छा हम न त आउ न त छे आई आबा। या गिया। ए, बस ताले होई जे हवा खाइ छी। अब बस सुन ना त या सही ले ली। अरे ई कथी करै छी या बच्चू? टका गेलै हौ। अरे पानि देबै? तू पानि लाबे लगे ले कि डोल लाबे लगे छली? एहिमे कोन पानी हो रे? आय। हे, देख लेले दूटा के तब घुरि गेलियै। देखियो देखियो ले अहाँ के बुद्धि देखियो। ई कथी ला हमरा करी? रे बिलाइ छी तू। अब बड़ गोर है हौ। रे रे रे, हम विचार न लगे छु गधा। केना करी? गोर है त देखी देखी। बियाह करा देलु भैया। साली हमरा बियाह तू करबे? छोड़ा देखू हम जब तो बच रे एक रति निर्लज्जा के लाज न लग जाए, भाई भौजाई बैठल है। कथी करबे? तू जो ना डोल लाके जो ना ले लहा, नहीं त जो ना पानी फेंक के जो ना। करबे यार? साफ दिमाग नाम के चीज ना हम भाई के। हाँ भाई के साथ आ बड़ा मजा कर के आगे मरियो ना खाइ छी ओकर बाद। नहीं कहलिए किनका टिकोला तोड़ दियो आ टिकोला तोड़ के चटनी बनाए खते। कहले कनी गाछी पता ना टिकोला तोरे चटनी पीस दे। जाओ ना। जाओ ना हुआ। दे तेरी। ध्यान करके करिए तोड़ ना दियो यहाँ, ये तो थक ले जा काम काम रे करे ठेठ पर। आये आ बहुते जुआन भ गेलिया। तो हेबे नहीं कनी हाइट से बात करू। ए, आ साली है या किनका सही के देबै त की करबै? लात हटे लेकिन हटे। ओतऽ जो ना ओतऽ बैठ ना। केना कहै छी दूर तोरी के? आय हम के छियो? हम जीजे छियो ना? हाँ। त जीजा छियो त एते दूर दूर कैला ना त चिपक जते। त जीजा जे सट के रहबो कतन करै छै देखला दीदी। तू ये कते तू ये कते नहीं जेबो ई का। हे। अब हां देख। आये के गोदी में छया दू दू गो जान आ के करार खबै हो गोसाई। ओते खुश नहीं ना हो। मोगी के तो कथी करू? सुनू ना, भैंसी के पेट झड़ी छी आ भरि घड़ी छेड़ छेड़ भऽ गेल के सब छोड़ा बुते होते ना। यहाँ कथी कर छली भोर से? तो हम कहियो गोबर में हाथ लगेने छी? त चाय के ले ना हाथ न लगेबे त मुंहे लगा ना देखी। एकरा अरे भैंसी घिनाई देखियो ना किनका। घिनाई काम धंधा करे के मोने न लगे, लेलहा के छोड़ दी ओहने। लेलहा बुत भैया गो भैंसी एकदम गो। देखली कहली ना जाओ घर में धऽ दियो। ये मरिया तू सब गए सुन ये मरिया। बैठ बैठ। अरे आ तू एक तू तू जो तू जो तू जो ना भौजी के जो ना गधा जो ना जो ना तू भौजी के जो ना रे तोरा ना सुनै छी तू रे आय गरुड़ जका जता कि ससुराल के निकाल लेबू हम ई भैया गो। हे भगवान। अनेक ताक बिना मार खेबी। मार तू मार तू जो ना जो ना भौजाई खिसियतो रे जो ना। जीजा जी हम जाइ छियो। रुकू ना। बीच में बैठे दू ना। आब कहू मन केहन करैया? अहाँ बजू ने कुछ। हमर मन तऽ करे ई हाथ छौ ने, ई हाथ हमर एते जगह केना हेतौ ले बोल। बढ़िया लगे। कहि देबो दीदी के अखने जाके। दीदी के बुद्धि, दीदी वही नहीं, दीदी के बुद्धि नहीं है। तो तोरा बड़ बुद्धि छ ना। कते दिन लागल यहाँ सब? कथी? कते दिन ये रहबे? रहे मन तऽ छलो 2-3 दिन। 2-3 दिन होते? 10-12 दिन रहू ना, हाथ लाऊ ना। 10-12 दिन रह के कथी करबे? बड़ बढ़िया लगी। ये कते बढ़िया बढ़िया नेव हो, ये कथी सब पेलने हो। बढ़िया लगे छे। अहाँ केना ने बजै छी? ये सुनू ना। आय। बस कथी कथी बीच में महात्मा बनल छी। आ नहीं समझाबैत रहलियै। समझा अहाँ से समझिए। आ नहीं कहू ना। ये मारियो। आइए छी कहू ना। ये तैयार। तोरी के कहू। जाओ बैसी के नहाइयो। हमरा कहै छी। जाओ ना सुनली। अबे रे हे दुनू टाका से लाइन मारै छलो, पकड़ै छलो। रे सुन रे सुन सुन ये तोरा एगो बात कहै छियै। हमरा तू भाई तोरा हम साँझ में 50 गो रुपया देबो, बुझले? 50 गो रुपया तू अभी कोनो हिसाब से चल। कथी रे कथी कही ये ले बोलो दूटा के मिला दे। रे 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 दू दू लाज लाज होय गए बड़ खसा के लाज नहीं लगी कोनो गत। रे से कहली हमरे तोरा मार किया ना? अरे ये रहा है, ये रहा है, ओकरा कथी ये रहा झूठे के ललबर गधा नहीं तर। आ जाओ आ जाओ दीदी हमरा संगे कहै छै बियाह करेला के ये हे हे अरे के गाल के गाल केना केना बैस तू बेना जो आई कहल के ई आई फोड़ दे कोन फुट्टा जीजाजी कहलको ओहो कहलको। वो तो बुझी छी ले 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 ये अहाँ के चलू अभी कनी कनी चल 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 अभी चल केना करै छै जीजाजी? कथी बोलो तोरा? हमरा कहै छै तोर संग बियाह करबो। कथी कहे? झूठ बजे एक घर में से मार दियो, मार ना दियो। क्यों साली है झूठे के? ए देखी ना यो आंख मारे ए तो ए ले हा ले ला के करी वो करे तो के बियाह करते? तू कथी ला उनसाल छे? झूठे के काहे जो झूठा काहे? वो में बहन कथी ला झूठ बोलता? गई गई हां हमें दीदी संग केना के झूठ बोलबे? ये कही हम हम जा सीधा भैंसी रख। दीदी देखी ना हाथ पकड़ियो जे है ना तोहर घर में चल आ छी हम की जाने गेले तू सब तोर घर में चल घर में। ए खसुआ हम नहीं देखै छी लगा दिया छौकी ले तू ही रह घर में। बजर खसुआ कहा के कहियो ना सुधर। चल रे चल चल ये घर के बाकी मार।